मात्र नभई शारीरिक, मानसिक तथा सामाजिक तौर पूर्ण तंदुरुस्त होने लायक स्वास्थ्य नहीं है। तो स्वास्थ्य की परिभाषा पूरा दुनिया की, हमारे यहाँ के परिभाषा नहीं, पूरा कंट्री के, पूरा ऑल देश के। तो हम अहाँके कहै छी पूरा शारीरिक से पूरा बढ़िआँ है, लेकिन बच्चाके मानसिक स्थिति पहिले पहिले से परिपक्व नहि रहै, ओकरा हम स्वास्थ्य नहि कह कहि सकै छी। बच्चा, बच्चा अस्वस्थे रहै तऽ बाल विवाहके अन्तर्गत लोग रहै। ई शारीरिक मानसिक फरक पड़ै। चलू सर जी, आब आर्थिक, आर्थिक अन्तर्गत की भऽ जाइए? हम अहाँ समाजमे देखी, कतेक चारिटा पाँचटा बेटी रहै, चारिटा पाँचटा बेटी रहल आ ओ गरीब रहल। अगर ओकरा घरमे लड़की सुन्दर है, ओहने जे दोसर गाँवसँ जे अबै ओ लड़की के सुन्दरके कारणसँ ओ पहिले तऽ एक्सेप्ट करै लड़की, लड़की हमरा चाही कहि कऽ, तऽ ओहो समाज की करै है? मजबूर, ओकरा आर्थिक समस्या रहै, आर्थिक समस्या रहै तऽ की करै? ओ लड़कीके शादी करै, विवाह करै। ओ की भेलै कि आर्थिक कारण भेलै। बाल विवाह अन्तर्गत ई कारण भेलै। पहिले कहने छलियै अवसर, दूटा अवसर है, दूटा कारण है। तऽ सर शादी करै, ओ नहि कहै कि बाल विवाह, किएकि ओ आर्थिक कारण से ओहो जे बढ़िआँ खोजो, ओकरा पैसा नहि रहतै ओकरा पास, ओहि टाइममे बियाह शादी नहि करि सकतै, नहि केलक। सर की अगर आर्थिक कारण, सामाजिक चलू समाज